अंगना निपावत रे दीप जरावत रे, आज है दिवाली घर में लक्ष्मी आउत रे। अंगना निपावत रे दीप जलाउत रे, आज है दिवाली घर में लक्ष्मी आउत रे। गेदाय गेदाय कहली सबटा घर के हम चुनेटली उनेटली, देख की हम लगै छलै टाट फरक, सबटा के रंगली पतली हम, तकर बाद जाके अंगना घरवा नीप रहल छी। दिवाली छ ने आइ, आइ दिवाली छै आइ, नहि जे नीपबै तऽ केहन लगतै? आइ दिवाली छै आ भरि गाँव में दीप जरि रहल छै खुशहाली में, हमरा अंगना में जरलै कि नहि से नहि कहि देख रहल छियै। अरे तोरी बा कनिया, अखन तक के बतिये बाँटै छियै? हम बाबूजी की करिए, आय घर अंगना निपल लगले, देखती ना घर अंगना निपलिए कि ना हम, कि खाली बातिये बांटला से भऽ जाइ छै? पूरा गाँव में देख रहल के चमाचम कर रहल छी दिवाली के दिन में, हाँ। अखन अहाँ के अखन तक किछु भेबे नहि कयल। बाबूजी दीप जलाबै से पहिले अंगना घर लोक निपै है, तकर बाद दीप सब जलाबै है, बुझलखिन ना कि सीधा हम दीप जला दिए? आय सब चीज के टाइम होइ छै आ टाइम बीते जेतै तऽ मना के की करबै? अखन टाइम नहि बीतलै, हमरा पता छै नहि बीतलै, बस बात कर लै छियै तकर बाद दीप जला लेबै। मटिया तेल ना लिया दिला रहतो से? मटिया तेल नहि। बाप रौ बा, मोन होइया कि कपार फोड़ लू किया अपने। ई नहि अनलखिन से? हम कखन अनलियै? बाप रे, तब दीप कथी में जलेबै? तऽ फेर के दैया के दैया देखो सब चीज के टेंशन हमरे दऽ दैया। बाबूजी हम घर अंगना में लागि गेलै, केहन बात करै छथिन? आय हम घर अंगना के काम काज छोड़ के चलि डीलर लग में? तऽ हमरो याद नहि ने पारि देलियै, हम बुझलहुँ कि अहाँ नहि हेबै। केहन बात करै छै, जल्दी से जाथुन, साँझ के टाइम बीतल जाइ छै, जाथुन। अब चल हो जाथुन। देखतै कि नहि डीलर से लेकिन सही हो गेल हेतै कि की से नहि के होते जाथिन नहीं। हम बुझल अनलकै पाछी से नहि हेबै। हाँ हाँ, गांव घर में हम ही जाके घूमिए, ई कथी करथिन? पूरे आँय, बाप कनिया मनिया भऽ के जी हम ठीक छै, लाबै हम जा रहल छी आनै लए। आ जाथुन। एहन नहि देखलहुँ हन पुतहु सबके, ओहो सब अपने चलि गेल। बाबूजी। हाँ हाँ। गोर लागै छी। नीके रहू। गोर लागै छै बाबू। नीके रहू। कहाँ जा रहल छियै? ए हम जा रहल छी कनि डीलर रहतो, कनि मटिया तेल आनै लए। डीलर होता? हाँ। जाओ। जाओ। ओहो वही टाइम में। साँझ के टाइम में डीलर होता की करथिन जाके? की कहूँ, ई भाई के ई छै पुतहु छै से भाई के कोनो चाइक नहि रहै छै। बाबू उ त कनिया त भौजी है ना, उ कत बाहर निकलते कि तू आनि के देबहा? हमरो नहि नहि जाय पड़ल के। बुझा जाथि चल, कहलियनि कि से हम सब एलियनि अंगना, आ ई चलि जेथिन बाहर तऽ फेर आबि रहल छी ने हमहूँ, तो आबि जायब। अच्छा। हम सबेरे हम आबि जायब। चल। बाबूजी। हाँ। कहलियनि कि ललका के व्यवस्था, दुनू सासुर दामाद पीबै मिलके। हाँ, तब औरका दिन में पर के अंगना जा भौजी होता है, चलू ना। हाँ, ठीक छै, जल्दी अथी। ठीक छै, आब जल्दी आबै थी सबेर सकाल। भौजी भौजी ये भौजी। गिदा गिदा सुथनी दाइले हमार। गोर लागै अच्छा छै। नहीं करो नहीं करो, केना छियै दाइ? ठीक है छी भौजी। और के बात अचानक आइ दिवाली के दिन में? उहे दिवाली मनबैली अपना नैहरा में। के बात, कोनो बाते बात ई छै? भऽ गेलै भौजी, नहि बता सकै छियै हिनका। किया? अच्छा अच्छा, पहिले बैठू तकर बाद आराम से बतायब। किया? हँ हँ, बुझियौ बुझियौ। आबिते मात्र भौजी के कथी बतबै छियै? अरे बतेबै नहि ओ बात सब, छुतका वाला बात सब। आँय, पाहुन पहिले बैठू आराम से, तकर बाद कोनो बात होतै। बैठू बैठू। भौजी। देखै छियै बाती में हम अथी कर बाती कर रहल छियै। अच्छा। हाँ। भौजी। हाँ। चुकभुकिया बॉल नहि लगेलियै से? लगलियै तऽ देखै छियै ने, वाह ओना तऽ मुँह ताकि रहल है। बुझियौ, अरे लटका देने छियै, बरबे नहि करै छै। बढ़तै केना, लाइन काटि देने है ना। लाइन काटि देने है? हाँ। अरे से किया लाइन काटि देलकै? से किया? हाँ। बिजली बिल भरल छलै 10,000, आ बाबूजी भरलखिन नहि, ताहि दुआरे लाइन काटि देलकै सरकार तरफ से। ओ 10,000 भऽ गेल छलै बिजली बिल, ताहि दुआरे बिजली वाला एलै लाइन काटि हाँ, बिजली ऑफिस से लाइन काटि देलकै। केना नहि काटत, केना नहि काटतै? अरे पहिले का जमाना छै जे कतहु से नोक्सी लगा के अपन बारि लै छलै लोक बॉल। आँय, आब तऽ सरकार एतेक कड़ाइ कऽ देलकै। आँय, पहिले रहै छलै एकदम 3-4 गो छर्रा एकदम पोलमे लागल रहै छलै तारि, आ ओहिमे से नुक्सी फंसा के आ लोक लगा लै छलै चोरा नुका के। आँय, आब तऽ कवर वाला लगा देलकै, वायर कऽ देलकै, से आब ओहि का चोरे चोर चोरा के नहि कऽ सकैया। चोरा के नहि बैठ सके? हाँ ना। ओ अनेक लोक चोराइयो के पहिले बाहर लै छलै ना। तऽ पहिले बारे नहि छलै। लोक के चार पर दऽ के जाइ छलै तार, तऽ ओहिमे चार पर चढ़ि जाइ छलै आ नुक्सी फंसा के लोक बारि दै छलै बाबू। बुझियौ कते होशियारी आब देखै करै छियै छलै। आब जहाँ तहाँ तऽ देखै छियै पोल आर पर लागल है कान हाँ वायर जे लागल है, हाँ। कोभर वाला लागल है, कनिका आ ओहो में कनिका डब्बा कोभर। लगा देने है, सही बात कहै से छी लोक अहाँ। चोरा के नहीं लोक मारते, ताहि दुआरे। तब की करू? कहलियनि भौजी की अगल बगल वाला से किया ने नुक्सी फंसा के अपन बारै छथिन? आँय? नुक्सी फंसा के अगल बगल वाला देतै? नहि देतै अगल बगल वाला। अरे केना नहि देतै? बारह देतै। धू, अहाँ सबके ज्ञाने नहि यऽ। आँय? आँय मतलब धू, नहि। अरे हमरा हमरा काबिलियत से चलबै तऽ देखा देब, हम चकमका देब हम पूरा। से कोना? आँय? बगल में ककरो अगल बगल वाला के तैरो है? हाँ। है का? हाँ। तऽ हमरा कहब कैले ई केने है, केने है, खाली कहि दिअ। कनिया हे लिअ की मट्टी तेल तेल। आनि लेलखिन? हाँ, मट्टी तेल। गे my, गे my, बाबूजी। हाँ। एक पथिया दीप है, एक मिसिया तेल में की होतै एहिमे? भोज में में जब कुम्हार रोपैला तब देखते हैं। के दया, के दया। उहो दल के डराम में से गारि गारि के देलकै। देखियौ पाहुन, की हम करबै अते तेल में? कोना कोना के दीप जरेबै? अरे बाबूजी तऽ सहिए कहलक ना। आँय? अब एकदम चुरा साँझ के बेर पूरा भेलै गाँव में तऽ बाँटि साँझ देलकै के तो। बेर निकालिए डीलर लग से अथी लाबै। पूरा गाँव में बाँटि के कहलकै भाई के पाछे देबै तऽ की हेतै? तेल हो भऽ गेल से भागे से भऽ गेल। जाउ ना, जाउ ना, राखूगा ना बैग ठीक, जाउ ना। अहीं बात करू हमर भौजी से, जाउ। बुझा बाबूजी, चिंता नहीं करो, कहलियन डिबिया बारे के एहि बेर कोनो जरूरी नहीं। से किया? से किया? अरे टोका लगा के हम बॉल बारि दै छियै ना। तऽ बाँटि देबै ने? हाँ, तऽ बारि नहि देबै, हमरा टेक्निकल है ना। अहाँके ये है? हाँ। तऽ बारि अरे दियौ ने। पिलास खाली लाओ आ काटबै सोझे हाँ। लग से आ ओतै से सोझे फंसा के टोका बड़े लगतै। घसि देबै तब की हेतै यौ? हाँ भौजी। हाँ। जल्दी पिलास लाओ। पिलास? हाँ। आनि कऽ दै छी, दै छी। लाओ। आनि कऽ, हाँ, चिंता नहि करू, आनि दै छी पिलास। बाबूजी। हाँ। कहलियनि हम ताले ने बॉल बारै छियै। हाँ। ललका नहि ने आउत ना? ठीक छै, हम नहि लाबै छी ललका। हाँ, ललका नहि ने। एगो पौआ में भऽ जेतै ने? अरे एगो पौआ होइ छै या आधिया होइ। ठीक छै, ठीक जे छै, हम हेतै नहि से लाबै लऽ छी। के चलि एतै। ठीक छै, हम आबि की? रहल छी। हाँ। हाँ, जाओ जाओ, हम तऽ दोस्त, अरे अपने लोगों का कैसा जिंदगी है। आज दीपावली का पर्व है और देखिए ना, छुट्टी नहीं मिला अपने लोगों को। कोई भी त्यौहार में छुट्टी नहीं मिलता अपने लोगों को। सब त्यौहार में ड्यूटी ड्यूटी पे रहते हैं आप लोग। सब सब छुट्टी पे रहता है, अपने लोग सब ड्यूटी पे रहते हैं। क्या करें दोस्त? हाँ, सही बोले दोस्त। आज भरल पावन दीपावली में सब लोग सब अपने अपने घर में दिया बाती बार रहे होंगे परिवार के साथ। सही हम बात। आप नौकरी पे ड्यूटी निभा रहे हैं अपना फर्ज। सही बात। और देखिए ना, ऊपर से ऑर्डर आया है कि दीपावली में लोग दारू पी के एम्हर से एम्हर घूमता है। बोला है कोई भी व्यक्ति जाए, सबको चेकिंग करो कि कोई दारू के लिए सप्लाई नहीं करता हो या कोई दारू बेचता नहीं हो, कि कोई पी के बदमाशी नहीं करता हो रोड पे। सबको चेकिंग करना है। पूजा त्योहार में अक्सर सर ज्यादा ऐसा मोहल्ला खराब होता है, होता है। खराब। ए, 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 बाबा रुको। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली क्या? हैप्पी दिवाली, इधर आइए सामने। इधर आइए। दारू लेके घूम रहे हैं क्या? आगे में क्या, आगे में सर? ये सब यहाँ दाबते हैं क्या सब? अरे बाबा, ये क्या है फिर? कहाँ किछु है दारू सब। ये ऊंचा कैसे है? ऊंचा है के दिखा दे खोल के। है नहीं बाबा, नहीं, ढेका है क्या? हाँ, ढेका है, देखिए। ढेका सर, वो ढेका है कि नहीं है? ओ, हमको लगा कि आप दारू लेके जा रहे हैं हम सप्लाई इतने करने के काम लिए। करते हैं, दारू लेके जाएंगे हैं? चलिए सर, बाबा ठीक है, चलते हैं। ठीक है, जाइए। चलिए। ठीक है, आगे जाइएगा। देखते हैं सर, आगे देखते हैं आगे। चलिए, आप देखते हैं किधर कौन मुजरिम कहाँ पे दारू बेच रहा है, कहाँ पे क्या कर रहा है। चलिए तब। अरे तोरी के, सुकूर करू भाई के दारू नहीं छले, नहीं तो भाई के हमरा पकड़े लीते, नहीं तो जेल में दो दीते हमरा, पकड़ा जीती तो। भगवान दया से भाई के दारू संग में नहीं छले अखे से बच गेलू, बार बार कऽ के बच गेलू। अखे तते चेकिंग करऽ लगल से जा रहल छी। देखियौ भौजी, देखियौ, पूरा अंगना के चमचमा देलहुँ ने हम। आँय? से तऽ देखी। से तऽ चमचम करे है यौ। नीक लागैया? नीक तऽ बड़ नीक लागै छै, लेकिन की कहू, हमरा डर सेहो लागि रहल यऽ। डर? हाँ। अरे कोन बात के डर? डर कोन बात के? हाँ। दोसर अंगना में टोका फंसलियै तै बात के डर। धर भाई। अगर हुनका पता चलि जेतै, कहू दिवाली सन पाबनि आबि कऽ झगड़ा करतै, तब कथी करबै हम? अरे कोनो झगड़ा नहीं करते। अरे तेहन के ने चोरा के लगेने छियै, हाँ। ओकरा पता ही नहीं चलते। ये भौजी, अहाँ के ननदोसी बड़ चलाक है, वो तो रही ना ते चलत कौन करैत। हाँ। एनाहिते रंग बिरंग के छाप नहीं है होशियार, कोठा पर। हाँ, हाँ। लगैत है। बुझी कखन एथिन नहीं एथिन से नहीं जाए, तखन से मन छटपटा रहल यऽ। कहाँ गेलखिन बाबूजी? ई बहिनी केना केना दारू अनलहुँ हन से नहि कही, एकदम गाछीमे लऽ जाके हमरा देने छलै, तते तोड़मे रखने छलै, छाँटि के से पत्ता दऽ के आ गुत्ता पर हेक देने। हँ बाबूजी, एते समय कतऽ लगा देलखिन? आँय, समय केना ने लगतै, जाइते घड़ी हमरा पुलिस घेर लेने छलै। पुलिस घेर लेने छलै? हँ, चेकिंग तेकिंग करऽ लगल, संजोग से तखन लेने नहि छलहुँ दारू। ओ तखन नहि लेने छलै तऽ तैयो एते समय केना लगा देलखिन? आइ कम समय भेलै? केना देखथिन तऽ अङ्गनामे चमचमाहट कऽ देलियै हम पूरा। तऽ चमकै छै, अहाँ जते सोचै छियै। अखन दारू आनैमे बड मेहनत लागै छै। हमरा गाछी लऽ गेल एकदम साइडमे खद्धा खुनि के, ओहि तरमे गाड़ने पत्ता दऽ के, ओहि पर कुत्ता हगने छलै, आ तब ओहिमे से निकालि के हमरा दारू देलक हन। जाहि दारू के गाड़ने छलै ओहि दारू पर कुत्ता हगने छलै? पत्ता देने छलै ओहि पर से, तब कुत्ता हगि देने छलै। उएह हगला दारू पियब हम? ओहिमे थोड़े लगलै, ऊपर से तऽ पत्ता छलै। ओ ऊपर से पत्ता छलै? हँ। अंदर नहि ने छलै? नहि नहि नहि, अंदर नहि छलै, के हमरा समय लागि गेल। अंगना में कथी लए जेथिन, अपने बैस के दुनू हम मरि गेल। जब आराम से पी लै छी। देखियौ। हँ, ओनाहितो हम तऽ भागवला छी कि ससुर के साथे हम पी रहल छी। की झूठ कहै छियै? हमहूँ अहे दुआरे आनि देलियै, दबा दुआरे एकदम ओरिजिनल छै दारू। ओरिजिनल छै ने? हँ। पूजा लेबर सब कहाँ है कतौ बाबूजी? ओ तऽ अखन गाछमे उतारि दै छै, तोरमे रहै छै तऽ सड़ि जाइ छै ने। सही बात, सही बात। गिलास में पीथिन कि ओने? ओनाहिते मारि लेने, गिलासमे की देखल जाइ छै। हैप्पी दिवाली। देखियौ दारू कते एक नंबर छिटने छै। बाबूजी, एकदम कड़क छै, प्योर छै, टाइट बिकाइ जे बात है। एकदम एक नंबर दौड़ल छै। हैप्पी दिवाली बाबूजी। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। दाइ, हाँ, जल्दी जल्दी भौजी। खाना पीना बना लै छी, फेर लक्ष्मी पूजा करे के छै। हाँ भौजी, वैसे भी हमहूँ छी सहल। अहूँ सहल छियै? हाँ। बुझानी के अपना दुनू पूजा करला के बादे खेबै ने, तऽ बाबूजी के मेहमान के सबेर सकाल खिया देबै। हाँ, दूगो के खाना बड़ बनबै में पुरुख है, बहुत टाइम लगलै, हल्का बना लू ला, हम कचौड़ी छानि देबै। कथी बनबै छी? आ एहिमे सब्जी चढ़ेने छै तऽ कचौड़ी छानि देबै। हाँ। तकर बाद हलुआ बनेबै, कियाकि लक्ष्मी पूजा होइया तऽ नीक नीक बनतै ने घरमे सब नीक। भौजी, हमरा तऽ देश लगल मन में घबराहट होइया, कतऽ चलि गेलै ई अंगना से पाहुन? हाँ। सही में यो। आ वैसे भी बिना बतैले? बाबू ओहिसँ पहिने निकलल है के अभी तक नहीं आयल। सही में ई बुढ़बो अंगना से गायब है, अइले हमर अंगना से गायब भऽ गेलै। ई करू ने कोई भौजी। जान कतऽ छथिन? फोन करी ने ओकरा मोबाइल पर। आय होते ये भैया, कतौ एते चलि एतै, छोड़ू। हमरा तऽ काम मन करू। घबराहट हुए भौजी। नहि बुझै घबराउ छियै। यै, नहि घबरा, कोनो पहिला बेर आयल है से घबराइ छी अहाँ? हुनकर तऽ आना जाना लगले रहै छनि, नहि घबराउ। रे साला है, मारेंगे ठोपी सो जब मुंह उल्टा देंगे। हम ही ना की लागलो ससुर यौ, हमरे गाड़ि दै छी है, जादे लागि गेल की? है, कौन ससुर है? कौन ससुर है दमाद? चिंते है कि नहीं चिंते है? थोपड़े थोपड़े सब चीज छुपा भूल देंगे। गए क्या? चिन्है हो? जमीन किया पैर के नीचा से घसक रहल हैं? जमीन किया घसक रहल छै? आपको तो नशा लग गया, क्या घसक रहा है जमीन? बुझे हमरा नशा लगलै हैं? बुझा गिरबो करते दमाद। भूकंप किया एलै? भौजी। हाँ। आवाज तऽ सुनली, कहीं अबै है की? ससुरवा कथी के भऽ रहल है? रे लाला रे, टस किया कितना भाग कर गए? देते हैं? भाग साला, मारेंगे चोरे छोटी पकड़ कर रखा देंगे। के दाइ, के दाइ, ई तऽ बाबूजी आ पाहुन पी के आबि गेलखिन। गे दैया, गे दैया। देखलियै भौजी, हम जे कहली जे भैया गेलै। पाबनि त्योहार के दिन। रे रे साला रे, तू चलेगा हमरा साथे? क्या रे बज रहा है? हमरा नशा जाते लग गया, हमरा ससुर लगेंगे। बाबू हमरा तो घर पर रहिएगा, तुमको हम भैंसी चरवाएंगे। हे। की क्या बोल रहा है? ससुर के ही बात बोल रहा है। बाबूजी। 15 रुपया रोज देंगे। बाबूजी पी के एलखिन। हाँ। नमहान कनिए करके पियब क्या, पिया देलिए कनी। कते घटिया काम केलखिन आइ, आइ कते घटिया काम केलखिन। हाय, दिवाली के दिन छै, लोक नहा सोना के लक्ष्मी माता के पूजा करै छै, श्री गणेश जी के पूजा करै छै, आ ई सब पी के आबि गेलखिन, इएह काम करै छथिन। आइ पाबनि तिहार के दिन में इएह होइ छै। देखो बा, पी के लागि गेलै, उ कोन पाबनि मनेतै? घर में आग लगा एकरा लेल देंगे। कोन दिवाली? ए नमहान, ई की बाजै दोस्त है बढ़िया है। क्या बोल रहे हैं लड़ लड़ते यार ससुर जी भैया गेल हम तो जमीन खरीद लेंगे, हम खरीद लेंगे, पाए वाला है ना रे। कौन क्या बोल रहे हैं, आगे बढ़ बोल रहे हैं। बड़ नीक काम होइ छै। नहि हम पिया कौन दऽ के बजेगा? सुनाउ सुनाउ था। ए कथी के नशा लागल है? ये सब ससुराल में कह गेली घिन वाला की दिवाली में। तुम कौन है मोगी के? हाँ ए भौजी हमरो के चिन्है ओ बड़ हाँ बड़ नीक लगै है एना अभी तक करे। नशा छीन छोड़ा देंगे, फाड़ देंगे, बर्बाद कर देंगे। ई क्या बोल रहे हैं नमहानी सब क्या बोल रहे ए साला तुम कौन है? मारेंगे अखन जाओ। मार देंगे। मार देंगे हम अखन। की होन है रगड़ के कर दैया सेट कर देंगे। बुझा हमरा रंग कौन बजेगा रे? हाँ। त्योहार के दिन में हंसी खुशी लोग पावन करे है, पूजा पाठ करे है, हंसे है, खेले है, खाए पिए है। है तो लड़ी पे तो खा पी के दारू। अरे चीर देंगे, फाड़ देंगे, बर्बाद कर देंगे। ए कत बुझा की सुन है रही? है छोड़ू हमर हमरा। बहू, हे हम नहीं हमर डार्लिंग, हे हम नहीं छिया कनिया, रे हमरा बीबी, पिस्ती हाउ। हम अहाँ के बीबी या टीवी नहीं छी। अहाँ के बीबी या टीवी है अहाँ के पकड़ू एकरा। पाँच एकरा हम नहीं चिनते हैं, हटाइए। के दैया इसको हम चिनते हैं। भूत चढ़ गेल देखपति हां रगड़ के राख कर देंगे। ओकरा कनी बाबू कथी कोई हमरा कहल ने है, उ अपना मन के मर्जी है। समझा भैया, समझा खुले मारोगे। जैसे जीना जरूरी है वैसे ही हमको पीना भी जरूरी है। ओ बड़ जरूरी छै पीना। पीला पीला। तोरी बहिनी हमरे पीलक बेटा हमरे गाड़ दे यार भगवा। पाँच साला तुमको हम बर्बाद कर देंगे। सोचे बंसकुला आप भाई रहना साथ बस मार देंगे तुमको हम। देखिएगा ए, की कार पर बोल रहे सब को डाल के फाटल बेड। रे दाई है दिवाली सन के पावन में अहाँ के मेहमान बड़ घिनमा घिनमी करे। एक काम कर, घर वाला के लुआ चल जाओ अपन सासुर जाओ। की अहाँ करू नहीं रहू भौजी ओतऽ। जब हमरा घिना के धऽ दे। घिना के छोड़ देती, घिना के छोड़ देती। खरीद लेंगे पूरा गांव के, पूरा गांव के खरीद लेंगे। ओतऽ खरीदब कौन सार के बेटा कथी? बजेगा हमरा नाम? है बेशर्मा मर्डर कर देंगे। लहा चला नहीं होय के बुआ। हट! कौन सार के बेटा बजेगा रे? सब कुछ का फोड़ देंगे। खरीदते जब पुलिस आयता ना तो पकड़ के लऽ के चलि जाइत रहता। हमरा दिवाली दिवाली रह जाता। उस सार के चलि एते दिवाली दिवाला पावर, में पुलिसवा के जेब में लेके घूमते ए हैं। दाई लिया पुलिसवा पकड़ हमको के हाथ जाओ अपना पकड़ेगी। घर। चलू एते घिनबा के है जाओ। तो अपना गांव में घिना अब ओतऽ दिवाली अरे मनाओ। मरी दिवाली के छीन दिवाली देंगे, सबको बर्बाद कर देंगे। रात अपने घर रहते यार। दिवाला मनेते। जाबे मार मने देंगे कर सब रात पार अरे ए रुकिए। ए ए, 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 दीपावली के दिन में नौटंकी कर रहा है रे। देखो तो कहीं ये दारू तो नहीं पी रखा है। ए, ए, बाप रे, पुलिस आबि गेलै। आब की होतै बाबूजी, की होतै? चोट्टा, कितना दारू पी रखा है रे तू? हट, मारेंगे इतना। शांत रहो। अरे अपना पैसा ए, का पिया। ए, शांत रहेगा ए लड़का। बोलेगा इतना नहीं मारेंगे। पीने, सार का पैसा का नहीं ए, लिया। नहीं पीने है दारू। सर नहीं पीने छे, नहीं पीने छे सर। एक मिनट खाने से शांत नहीं रहिए। अरे बाप रे बाप, ए कितना आ रहा है? ये देखो, ये तो वही बुढ़वा है जो वहाँ पे सही 10 बोले किलो पकड़ा सर था, चेक किए थे। ए रुको रुको, तब भी 101% ये दारू पिया होगा। सही से रहो ना रे, ए, सही से रहो ना रे। हाँ। ये महक ओ रहा है my sir जी, कितना दारू गॉड, ये तो बहुत बहुत अल्कोहल बदबू कर चढ़ा रहा है। रखा है, बहुत ज्यादा। ए झूठा के त ले चलते थाना पे, क्या करिएगा? हाँ थाना पे ले चलो। ए दीपावली के दिन में तुम दारू पीता है, बदमाशी करता है। केना पकड़ छै पावन तिहार के दिन में केना पकड़ के सेट अप, सेट अप। आपको मालूम नहीं है कि बिहार में दारू बंदी है और फिर भी दारू बंदी के समय में आप ये दारू पी के घूम रहा है, सर बुझलिए बदमाशी कर रहा है। सर अहाँ के बात बुझलो, लेकिन भरला पावन दिवाली छै, केना पकड़ के ल जेबै आइ के दिन में? के नीक दीपावली के लगता है? दिन ये तो हल्ला करवाइएगा गांव घर में। नहीं नहीं फिर नहीं खा के हल्ला हल्ला करते करेगा। नहीं हल्ला नहीं करते, सर, शांत नहीं रहते, हम सब घर में संभाल के कैसे रखबै। बदमाशी कर रहा है? ए, अपने पति को समझाती नहीं हो है कि दीपावली के दिन में ये दारू पी के नौटंकी कर रहा है। आज लक्ष्मी को, आज गणेश का पूजा है और सब नहा धोकर पूजा पाठ करता है, ये दारू पी के घर में नौटंकी कर रहा है। नहीं सर नौटंकी नहीं करते, बस ऐसा ही कर रही हो। क्यों नहीं समझाते हो उसको? सर माफ कर नशा दो, में चूर है ये। माफ कर दो, गलती भ गेलै। ऐसे नहीं पीते, नहीं नहीं ये सब नहीं पीते, हुआ। नहीं कोनो ले हल्ला चलते करते। हैं। नहीं नहीं नो, सर, ए, नहीं सर प्यार पकड़ के सर, उठिए, हो गया सर, ध्यान नहीं पकड़िए, उठिए। पाँव नहीं पकड़िए, उठिए। हो गया गलती सर। अरे उठिए उठो ना। ना, पिएगा सर, हम उठिए। देखिए पावन के दिन आप लोग का कहने पर मैं इसको छोड़ रहा हूँ, नहीं तो छोड़ता नहीं मैं। दीपावली का दिन का समय में ये दारू पी का नौटंकी कर रहा है, हैं, घर में रहना चाहिए ना। ये होली त्योहार है क्या? दारू भी नौटंकी करेगा? वैसे भी बिहार में दारू बंदी है। ठीक है सर, अपना पति को हम समझा लेंगे, जाइए। समझा बुझा के घर में रख लेबै, नहीं हल्ला देबै। ए, नौटंकी नहीं बाबा, बोलो नौटंकी नहीं करेगा नहीं नहीं, तो नहीं थाने पे इतना मारेंगे कि कर देंगे इसको हम। ले जाइए, ले जाइए। ठीक है सर, जाइए प्लीज। ले जाइए अंदर। हाँ, नहीं करते। दोबारा जाइए। देख लिए तो बहुत बहुत छोड़ेंगे धन्यवाद। नहीं। ठीक है, जाइए, समझाइएगा इसको। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताब। दर्शक बंधु देख लेलिए, अखनो भी अपना समाज में एहन एहन लोग छै कि ओकरा पीनाइ के आदत नहीं जाइ छै। कोनो भी पर्व हुए, दिवाली हुए, छठि हुए या कोनो भी मानि लिअ चौड़चन में बहुत सारा एहन पर्व होइ छै, पर्वो के दिन में गेला मारि लेलक, लेकिन ई गलत बात छै। सबसँ पहिले तऽ दारू होय, सिगरेट होय, कोनो भी तरहके अगर नशाके चीज छै, ओ शरीरके लेल हानिकारक छै, स्वास्थ्यके लेल हानिकारक छै, ओ तऽ कखनो पीबाके नहि चाही। आओर ओहो खास कर कऽ दिवालीके समय छै, दिवालीके दिनमे जहिया जाहि दिन श्री गणेश आ माता लक्ष्मीके पूजा लोकके करबाक चाही, हर आदमी भरि दिन उपवास रखै छै आओर रातिमे नहा धो कऽ श्री गणेश महाराजके आओर माता लक्ष्मीके लोक पूजा करै छै, आओर ओहि दिनमे दारू पीनाइ कते गलत बात छै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी जे गलती ई सब केलखिन हन, एहन गलती अपने सब कहियो नहि करब। दिवाली खुशी खुशी मनाउ, पूरे परिवार के साथ मनाउ। पूरा टीम के तरफ से अहाँ सबके दिवाली के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। दर्शक बंधु, इएह तरह के वीडियो देखबाक लेल चैनल से बनल रहब, वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।